कतऽ जाइ छी नवल किशोर यौ, संग लेने चलू हमरो। कतऽ जाइ छी नवल किशोर यौ, संग लेने चलू हमरो। जे मिथिला भेल ससुरारी, स्वागत माँ भेटत गारी। जे मिथिला भेल ससुरारी, स्वागत माँ भेटत गारी। और खूब मिलत अब परिछनमा, और खूब मिलत अब परिछनमा। दुलार यो पाहुन, दुलार यो पाहुन। आह मंद मंद मुस्केलो जे मन हारलो पाहुन, मन हारलो पाहुन। जय मिथिला, हम छी ललित नारायण झा और अपने सबके स्वागत कर रहल छी मिथिला मिरर में। हमरा सभक जे सांगीतिक यात्रा अइ ई अलग अलग समय पर अपन एकटा अलग अलग पड़ाव के संगे जे छै से आगाँ बढ़ैत रहलै अछि। और मिथिला में झिलहरि खेलेबाक जे छै से परम्परा रहलै अछि। हालाँकि झिलहरि शब्द जे छै से हमरा लगैए जे 2 दशक के बाद हमरा सब बाजल हैब। और झिलहरि भगवती के भसान एखने जे छै से सम्पन्न भेलनि हेँ, ओहिमे प्रतिमाके चारू कात घुमेनाइ तकरा मिथिलामे झिलहरि कहल जाइत छै। या जँ आओर एकरा परिष्कृत रूपमे कही तऽ नैका बंजारावला जे बात छै, जे चीज चलैत रहै छै, नावसँ हमरा सब भ्रमण करैत रहै छी तालाबमे, नदीमे, आओर जे मिथिलाके फोक छै, जे चीज छै, ओ ओहिमेसँ निकलि कऽ अबैत रहै छै। आओर मिथिलाके विषयमे हमरा सब कहै छी जे एतेक उर्वर ई धरती छै जे धरती अपना कोखिसँ सीताके जन्म दऽ सकैत अछि, आओर सीता महिला सशक्तिकरणके पहिल प्रतिमूर्ति होइत छथि। आओर ई जगह जे छै से शंकराचार्य तक के जे छै से पानिभरनी कहै छथिन जे स्वतः प्रमाणम परतः प्रमाणम। तऽ एखन प्रिया मलिक हमरा संगे छथि और मिथिलाके सुपौलसँ निकलि कऽ वैश्विक स्तर पर जाहि तरहे मिथिला मैथिलीके नाम पसारि रहल छथि, फैला रहल छथि, या कही जे पुष्पित पल्लवित कऽ रहल छथि, ओ आह्लादित करैवला बात छै। प्रिया जी, बहुत बहुत स्वागत है मिथिलामे। बहुत बहुत धन्यवाद। सबसे पहले तो हम मिथिला मिरर का सभी दर्शकों का बहुत बहुत प्यार दुलार और बहुत बहुत अभिनंदन अहाँ सबका। सफल के शुरुआत केना भेलै हम से जानऽ चाहब, चूँकि संगीत में किछु करब या लीक से हटि कऽ किछु करब ई अपना आपमे अपना सबके लेल जे छै से कने विरहगर चीज छै, जखन कि हमरा सब एकटा परम्परागत चीजके लऽ कऽ चलै छी। तऽ सफरके शुरुआत कतऽसँ भेलै? सफर के शुरुआत बचपनेसँ हमर पूरे फैमिलीमे एकटा संगीतके माहौल हमेशासँ रहल छलौ। बट ई छै कि पुरान जमानमे ई सब संगीत मतलब डांस गाना ई सब सब एक हॉबीके रूपमे हमेशासँ छलखिन। तऽ हमर बचपनसँ हमर अन्दर ओ डांस गाना ठुमक ठुमकके एकदम you know चलना। तऽ हमर चाची हमरा झुमकी नामसँ हमारा हमको बुलाती थी, वो पुकारती थी। तो ई जो छै बचपने से हमर अंदर संगीत के एकटा पापा मम्मी फील करले कि मतलब हमर अंदर छै ओ बात। तो बचपने से बहुत कम उम्र से हम जब 6 साल के हम छलहुँ तब से फिर एकदम प्रॉपर क्लासिकल म्यूजिक के शुरुआत और प्रॉपर गुरु शिष्य परंपरा से पारंगत एकदम ई सब माहौल हमेशा से घर में पापा मम्मी के इच्छा रहल कि हमर बेटा बेटी पढ़ाई तऽ छै कि हम मिथिला बिहार से छै तो एकटा छै कि पढ़ाइए में U P S C B P S C वाला जे कल्चर हमेशा से शुरुआत से चल रहल छै। बट हमर कनि अलग विचार और हमर पर्सनालिटी, हमर एक संगीत के प्रति प्रेम के हम एकदम बचपने से संगीत में मग्न भए कऽ हमेशा से रहलहुँ। तो बचपने से शुरुआत भऽ गेल क्लासिकल के प्रॉपर ट्रेनिंग हमर जब हम शागिर्द किनकर छियनि अपने? हमर गुरुजी के नाम श्री विजय सिंह छथिन, जो कि जयपुर घराना से छै, और हुनकर से हम अपन संगीत के प्रक्रिया हमर चालू भऽ गेल। एहि बीचमे फ्यूजन कऽ रहल छी अहाँ, मैथिलीके एकटा नया अन्दाजमे जे छै से ओकरा लऽ कऽ आबि रहल छी। तऽ चूँकि मिथिला छै आओर शक्ति प्रधान जगह छै, तऽ किया नहि हमरा सब जगदम्बाके गोहराबैत आओर नया फ्यूजन जे केलहुँ हेँ, जगदम्ब अहीं अवलम्ब हमर, तऽ हम चाहब जे ई हमर एक्सपेरिमेंट छलौ कि अपन भाषा अपन मिट्टीके एक कनि नव रूपमे देखैके कोशिश कि आजके युवा, आजके जे बच्चा सब छियै अपन भाषाके प्रति आओर प्रेम, जैसे हम ट्रेंड्स हमसब फॉलो करै छी तऽ हमरा लागै छै कि ट्रेंड तऽ ठीक छै बट ट्रेडिशनके हँ हमसब नहि भूलैके चाही। तऽ ट्रेंड प्लस ट्रेडिशन इम्पोर्टेंट छै। तऽ हमर सबके एक टैग लाइन छै कि श्रद्धा वही रहते पर अंदाज जे छै कनि नया नया अबै चाही। एकदम। तऽ ई बड बड पुरान गीत छै जगदम्ब अहीं अवलम्ब हमर, जो हम सब दशहरा में हम सब रिलीज करलो और मात्र रिलीज के 2 दिन के बाद ही पूरा सोशल मीडिया, इंस्टाग्राम सब जगह ट्रेंड पर ई साउंड चल रहल छै। तऽ मिथिला मिरर के सभी दर्शक के लेल जगदम्ब अहीं। जगदम्ब अहीं अवलम्ब हमर, हे my अहाँ बिनु आस ककर। जगदम्ब अहीं अवलम्ब हमर, जमाय अहाँ दुख ने सुनबै त जाय कहू ककरा कहबै। करू माफ जननी अपराध हमर, हे my अहाँ बिनु आस ककर। जगदम्ब अहीं अवलम्ब हमर। मैथिली पुत्र प्रदीप के ई रचना जे कहल जाइत छै जे किछु गोटा जीविते ही जे छै से अपना जीवन कालमे अमर भऽ जाइ छथि, तऽ तहने सन एकटा निस्सन सन कवि मैथिली पुत्र प्रदीप और प्रदीप जी के जे छै से ई चर्चित ई अमर रचना जगदम्ब अहीं अवलम्ब हमर। चूँकि कतेक सहज रहलै मैथिलीमे गायब या फेर हिन्दी दिस सेहो पार्श्व गायन जे छै से अहाँके भेलै, तऽ कतेक अन्तर रहलै? चूँकि जे एहिठुनका लोक छथि हुनका डिक्शनके बहुत समस्या छनि, शब्दक शुद्धिकरण ई अपना आपमे एकटा बहुत बड़का चुनौती छै, तऽ तेँ घोड़ा घोड़ावला जे फँसनाइ छै ताहिसँ निकलि कऽ कनि प्रॉब्लम भेलखिन कि हम सब शहरमे रहि गेलियै, तऽ हमर अभी कनि मैथिली भी हम सीख रहल छियै बाजैके लेल। अभी तऽ बहुत इम्प्रूव भऽ गेल अछि और इतना टाइम के बाद हम इतना मैथिली में जो हम बात कर रहे हैं। बट हमर दादा और पापा हमेशा से विद्यापति, स्नेहलता जी के रचना बचपन से हम मतलब एकदम सुनते आबि छलियै, तऽ कहीं ना कहीं हमर दिमाग में छलो कि अपन भाषा के कनि नव रूप में एकटा एक की कही क्रांति अहाँ कहूँ या एक एकदम प्रण कि नहि हमर अपना भाषा के एक अलग रूप से पूरा विश्व भर में सबके सुनाबे के चाही। कि हम देखै छियै कि पंजाबी छै, राजस्थानी छै, सबके म्यूजिक बड रिच छै। अहियो पंजाबी म्यूजिक हम खूब सब एंजॉय करै छियै। शादी में पंजाबी बिना पंजाबी म्यूजिक के शादी एकदम बेकार छै। तो कहीं ना कहीं हम सब जाने छियै कि हमर इतिहास इतना मतलब जहाँ प्रभु श्री राम बहुत समृद्ध, माँ सीता, माँ जानकी और संगीत के माध्यम से, गीत के माध्यम से एक एक हमर सबके पास हर एक विध के गीत छै। हर विदाई से लेकर द्वार छेकाई से लेकर सब चीज़ के गीत छै। तो कहीं ना कहीं हमर दिमाग में ई छलो कि ना, ई चीज़ जो छै दुनिया के सुनाबे के लेल चाही। तो हम ई बात के मतलब बहुत सौभाग्य छै कि लोग हमर काम के पसंद कर रहल छै, काहेकि जब अहाँ कनि एक्सपेरिमेंट सोचै छी तऽ सबसे पहिले सेंटिमेंट्स के बात आबि जाइ छै कि बड़ा बुजुर्ग के नो सेंटिमेंट के ठोस नहीं बजे कि अरे हमारा चीज़ को खराब करने की कोशिश कर रही है। तो एक डर छलो कि पता नहीं की रिस्पॉन्स एतै, बट हम स्टार्ट करेलिए मिथिला नगरिया नेहा सकिया से, जे स्नेहलता जी के। बिल्कुल बिल्कुल, तऽ स्नेहलता जी के ई रचना छै। आ एहिमे हम किछु आग्रह करब जे एक अंतरा नहि दू अंतरा जे छै। लॉकडाउन में बड डर डर के हम सब ऑडियो बनेलिए कि देखे छी की होइ छै। बट मतलब अहाँ जब अहाँके अहाँ से बात करे टाइम अहाँ कहू कि 8 करोड़ मिथिलावासी छै और 8 करोड़ ई गाना अभी 160 मिलियन से ज्यादा लोग तक, मतलब सिर्फ इंस्टाग्राम के हम एल्गोरिथम अहाँके बता रहल छी, पूरा इंस्टाग्राम पे 160 मिलियन से ज्यादा व्यूज ई गाना पर आयल छलै। तो 16 करोड़ लोग मिथिला नगरिया, मैथिली के साथ नॉन मैथिली लोग। और हम जहाँ जाइ छी, गुजरात, अभी हम पुडुचेरी गेल छलहुँ, हैदराबाद, तऽ वहाँ पर लोग नहि भाषा समझै छै, तऽ कहै छै कि ओ जो अहाँके गीत छै ना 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 ना, वो गा दीजिए आप जरा, प्लीज सिंग that song. और ये एक्सेंट और हमारा जो लैंग्वेज है, तो फिर लगे लागे छै कि जो एक्सपेरिमेंट, जो कोशिश हम सब कऽ रहल छै, ओ कहीं ना कहीं सफल भऽ रहल अछि। किया नहि? तो हाँ, तो ई छै कि जेकरा लागी जोगी मुनि जप तप कैले, से मोरा मिथिला में पाहुन बन के अइले। आज लोढ़ी से सिकाइन के गाल सखिया, आज लोढ़ी से सिकाइन के गाल सखिया, कि चारों दुल्हा में बड़का कमाल सखिया। आजू मिथिला नगरिया निहाल सखिया, आजू मिथिला नगरिया निहाल सखिया, चारों दुल्हा में बड़का कमाल सखिया। 4 साल के हमर छोटकी बेटी है और ओकर एहि रील के 1.5 लाख से बेसी लोग देख लेलकै जी। तऽ कनिक जे छै से आओर हमरा सब आगाँ बढ़ै छी। एहि गानाके रिलीज भेलाके बाद या फेर इंस्टाग्राम पर अहाँ कहलहुँ जे 160 मिलियनके आसपास लोक जे छै तक लोक तक मैथिली पहुँचलै, ताहिके बाद जे छै से मोनमे कतेक आओर ई एलै जे नहि, हमरा सबके आओर फ्यूजन करबाके, आओर एक्सपेरिमेंट करबाके अपना गानाके लऽ कऽ? मनमे छै कि फ्यूजन तऽ ठीक छै, पर हमसब ओरिजिनलो म्यूजिक पर काम कऽ रहल छै। जैसे कि ई सब तऽ रीमेक छै, ई सब रिक्रिएशन छै। अभी दू तीन टा अभी हमसब रिक्रिएट करलहुँ और एकटा गानके नाम छै अहाँ मंद मंद मुस्केलहुँ जे मन हारलो पाहुन। तो ओरिजिनल में कति कने मतलब एकदम संकोच और कने डर लगे छै कि ई सब की सुनल सुनायल छै बचपन से, तऽ एकदम जबान पे चढ़ रहल छै कि अच्छा जैसे अभी नून रोटी के जो वेब सीरीज के हम आगे जब हम सब चर्चा करबै, कतऽ जाइ छी नवल किशोर, अवध किशोर अबै छै, मिथिला नगर, ये सब बचपन से हमसब बचपन से सुन कऽ बढ़ल भल अछि। बट ई कनि नया गाने में कनि डर अछि कि लोग एक्सेप्ट करते कि नहीं, क्योंकि शब्द हम शब्द प्राथमिकता छै हमर मिथिला में कि पाहुन के हर एक तरीके से जो भी चीज एक रिचुअल भऽ अछि कि ओ आबै छै, स्वागत में गाड़ी भेटै छै, तऽ ओ सब दिमाग में लए के हम ई सब गीत अभी एकटा गीत लास्ट मंथ हमसब रिलीज करलहुँ, मन हारलो पाहुन। But as I mentioned, unexpected response और एकदम नहीं बिलीव, मतलब एकदम सोचे ही नहीं थे कि ऐसा रिस्पॉन्स आएगा। छोटी छोटी बच्ची सब, छोटा छोटा बच्चा सब जो छै सब गाना पे एकदम। अभी हम अपन बैक टू बैक हमर शोज चल रहल छै, तो हिंदी शोज में भी मैथिली गाना के डिमांड आबे अछि। तो बहुत ज़्यादा खुशी, बहुत ज़्यादा इमोशनल समटाइम I feel कि ई कृपा छै कि ऑडियंस ई हमर ई स्टाइल के पसंद कर रहल। साथ साथ हमर बॉलीवुड का जो हम बॉलीवुड में अभी काम कर रहल छी, बॉलीवुड का बहुत सारा लोग ई काम के बहुत अप्रिशिएट कर रहल छै कि अहाँ अपन भाषा के लेके एकदम दृढ़ छियै और भाषा पे काम कर रहल छियै। तो हर जगह से खूब प्यार दुलार भर भर के एकदम भेट रहल छै। दरअसल स्नेह लता जी के बात भऽ रहल है, अर्थात कपिल देव ठाकुर जी के बात भऽ रहल है। हमरा सब एखन 2-3 दिन का यात्रा कऽ रहल छी हुनकर गाँव के और ओहिठाम जाकऽ जे छै से हमरा सब बहुत रास चीज जे एखन तक नहि निकलि के एलैए स्नेह लता जी के, तऽ स्नेह लता जी के ओहि चीजके हमरा सब निकालैके लेल ओहिठाम जे छै से जायब। और एखन नून रोटी हाले हिनकर जे छै जे वेब सीरीजमे जे गाना छनि जे कतऽ जाइ छी नवल किशोरियो, मूल रचना ई स्नेहलते जीके छनि, कतऽ जाइ छी अवध किशोरियो, तकरा विकास जी आइ बहुत बढ़िआँसँ जे छै से ई बातके मंचसँ कहलनि हेँ। किछु गोटा छेटा रोपण केने छलखिन हेँ सोशल मीडिया पर जे ई तऽ फल्लाँ छलै, पारम्परिक छलै, तऽ ई एना किया भऽ गेलै, तऽ ओना किया भेलै। बेचारे बड़ा ईमानदारीसँ कहलखिन हेँ जे ई वास्तवमे स्नेहलते जीके रचना छलनि। ताहिमे चूँकि स्नेहलता जीके क्रिएशन पर हमरा सबके ओते बड़का हैसियत नहि अइ जे हमसब ई कलम चला सकै छी। विनम्रता जे छै विकास जीके छनि ई कहैत जे हमरा सबके ओ हैसियत नहि अइ, हमसब ओहि स्तरके लोक नहि छी, ओहि जगह तक नहि पहुँचलहुँ हेँ, मुदा कनेक एक रति जे पात्र छथि ओहिके नवल, तऽ तिनका अवधके नवल करैत जे छै से हमरा सब एकरा लऽ कऽ आगाँ बढ़लहुँ। मूल जे स्वरूप छै से हुनके छनि, तऽ सङ्गे लेने चलू हमरा। बिल्कुल। छोड़ि दियौ हम कोना अहाँके, रहब कोना छोड़ि अहाँके, कहू की करब हम, कोना जियब हम, कहू की करब हम, कोना जियब हम, संग बिनु अहाँके कोना रहब हम। कतऽ जाइ छी नवल किशोर यो, संग लेने चलू हमरो, कतऽ जाइ छी नवल किशोर यो, संग लेने चलू हमरो, लागै छी अहाँके हम गोर यो, संग लेने चलू हमरो, लागै छी अहाँके हम गोर यो, संग लेने चलू हमरो, कतऽ जाइ छी। नवल किशोर यौ संग लेने चलू हमरो। एहिमे एतहिए नहि छोड़ब, एकटा जे शब्द छै जे दिन दिवस राति भोर यौ, ई ई शब्द जे केओ गोटा एहिमे घुसेने हेतथि तिनका हृदयसँ जे छै से धन्यवाद। तऽ ई ई अंतरा जे छै से जी जी एकदम। हम जब जब हम ई गाना परफॉर्म करै छी, हम कनि इमोशनल भऽ जाइ छी एकदम। एकदम वर्णन अहाँ देख लू कि अहाँ के संग बना प्राण रहब हम, बन के जोरिया चान रहब हम, मान रहब अभिमान रहब हम, आही में लागल ध्यान रहब हम, दिन दिवस राति भोर यौ संग लेने चलू हमरो, संग चलब सब छोड़ि यौ संग लेने चलू हमरो, कतऽ जाइ छी नवल किशोर यौ संग लेने चलू हमरो, छोड़ि दियौ हम कोना अहाँके रहब, कोना छोड़ि अहाँके। वाह, जतेक वर्णन हेबाक चाही ओ कम छै। अगिला की केना मैथिलीके लऽ कऽ की सब सोचि रहल छियै? खूब प्लान छै, खूब गाना के लिस्ट हम सब अभी बना कर राखे छलियै कि स्नेहलता जी के, विद्यापति जी के बहुत सारा रचना अभी सब हम बैक टू बैक उस पर काम कर रहल छै। बट साथ साथ जे हम कहलहुँ कि ओरिजिनल, जैसे ई सिर्फ दोये लाइन छै बट पूरा गाना ओरिजिनल छै, और आज से 50 साल 60 साल के बाद भी ई गाना जे छै लोग एकदम फॉर श्योर ई गाना लोग सबके जुबान पर हमेशा रहत। तो अभी वही सब एक्सपेरिमेंट छै। अभी छठ आबि रहल छै, उसके बाद अलग अलग फेस्टिवल छै, होलीके कुछ प्लान चल रहल छै कि कनि फ्यूजन टाइपके होलीके गाना हम सब मैथिलीके संगीतके और ट्रेंडी म्यूजिक कनि और एक्सपेरिमेंट भऽ रहल छै। कि हमरा ई एक्चुअली सपना अछि कि हम चाहै छी कि बॉलीवुडके कुछ बड कलाकार मैथिलीमे हम सबके बुला कर एक कोलाबोरेशन करैके प्लान चल रहल छै। तो I think ई सब कृपा छै अपन पाहुनके, अपन माँ जानकीके। तो धीरे धीरे करके, slow and steady wins the race, तो धीरे धीरे करके आई सब होगा और आप सबका प्यार दुलार रहेगा तो हर जगह मिथिला मैथिली का नाम बन रहा है। और ये जो स्पेशली जो वेब सीरीज है नून रोटी, मतलब हम तो already I am in love with the episodes. और आप सबसे आग्रह है कि यहाँ जाओ यूट्यूब चैनल पे, मधुर मैथिली के चैनल पर, और अपना खूब लाड प्यार दुलार जाकर कमेंट्स और शेयर से यहाँ जाओ, देखो और अपन प्यार दो। तऽ अन्तमे जे छै, चूँकि पाहुन हमरो बड़ प्रियगर छथि, तऽ उएह जे बीचमे जे हमरा सब गाना केने छलहुँ हँ, चारू दुल्हामे बड़का कमाल, तऽ ओहिके एकटा अंतरा करैत हमरा सब जे छै से ठीक है, जी एकटा और हम अहाँ सबके जी। सुनाउ। पहले चारू दुल्हा से पहले कि जे मिथिला भेल ससुरारी स्वागत माँ भेटत गारी, जे मिथिला भेल ससुरारी स्वागत माँ भेटत गारी, और खूब मिलत अब परिछन माँ, और खूब मिलत अब परिछन माँ दुलार यो पाहुन, दुलार यो पाहुन, आह मंद मंद मुस्केलो जे मन हारलो पाहुन, मन हारलो पाहुन, मन हार अहाँ पर जितलो ई संसार यो पाहुन, संसार यो पाहुन, शीशमणि मोरिया कुंडल सोहे कनमा, कार कार कजरा रे जुलमी नयनमा, खिलाले चंदन सोहेन के भाल सखिया, लाल चंदन सोहेन के भाल सखिया, कि चारों दुल्हा में बड़का कमाल सखिया, चारों दुल्हा में बड़का कमाल सखिया, कि चारों दुल्हा में पहुना कमाल सखिया। अहाँके बहुत बहुत धन्यवाद आ बहुत बहुत आशीर्वादित करैत जे छै से अहाँके उत्तरोत्तर प्रगतिके कामना सेहो कऽ रहल छी। समय देबाक लेल बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। तऽ ई छली है पार्श्व गायिका प्रिया मल्लिक और निश्चित रूपसँ मिथिला मैथिलीके जाहि बुलन्दीसँ वैश्विक स्तर पर लऽ कऽ जा रहल छथि, आवश्यकता छै। कखनो हम असगरे छलहुँ, फेर विकास जी सन लोक अयला, फेर प्रिया मल्लिक सन लोक अयलथि और उम्मीद अइ जे ई कारवां जे छै से हमरा सब एक पुरखीसँ आब बहुपुरखी भऽ रहल छी। समांग जे छै से हमरा सभक हाथ मजबूत कऽ रहल छथि, गट्टा हमरा सबके बाँहि मोटा रहल अइ और उम्मीद करै छी जे अबैवला दिनमे नीक चीजके परोसि कऽ हमरा सब अपन सभ्यता संस्कृतिके जे छै से वैश्विक स्तर पर एक बेर पुनः जे छै से पुनर्जागरण करब और जे मिथिलाके अपन मूल स्वरूप छै, कारण मिथिलामे वेद आबि कऽ जे छै से लोकवेद भऽ जाइ छै, तऽ अर्थात हमरा सभक लोक जे छै से ओतेक मजबूत अइ और ई अधिकार तऽ हमरे सबके भेटल अइ जे हरि और हर दुनूके गारि पढ़बाक जे छै से भले ही देवभूमि कतहु और होइत होइ, लेकिन भगवानके गारि पढ़बाक अधिकार जे छै चाहे ओ महादेवके रूपमे होइत या नारायणके रूपमे होइत, तऽ ई सिर्फ मैथिलेटाके ई अधिकार भेटलैए। तऽ ई जे आह्लाद छै से मैथिलेटाके ई गौरव प्राप्त छै और एहन एहन ललना सब, एहन एहन लली सब एहि चीजके आगाँ कऽ कऽ चलि रहल छथि। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। फेर भेटैत छी मिथिला मैथिलीके कोनो एहने सन ललनाके संगे, ताधरिके लेल जय मिथिला। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।